नमस्कार, टीवी टुडे विशेष रिपोर्ट में अपने संपूर्ण गोटे के स्वागत करै छी। हम चांदनी। अखन हम ऐतिहासिक तिरुतिया गाछी जे शुक्रवारी बाजार लगैत अछि ओहिठाम हम उपस्थित छी। एहिठाम जाहिठाम उपस्थित छी देख सकै छी अपने सब जे अखन सरस्वती पूजाके किछुए दिन आब रहि चुकल अछि आ एहिठाम एकदम जे छै से कुम्हार जातिके जे पेशाके जे छथिन ओ सब गोटा अखन मूर्तिमे बनाबऽमे व्यस्त छथिन। कहै छै ज्ञानके देवी भण्डारण, कहै छै जे विद्याके देवी सरस्वती माताके हम अहाँ मानै छियै आ वएह आब जे छै से आबऽवला किछुए दिन बाँकी रहि चुकल अछि। एहिमे सब विद्यार्थी सब जे रहै छथि एकदम बेसब्रीसँ इन्तजार करैत रहै छथिन आ एकदम हिन्दू धर्मावलम्बी सब सम्पूर्ण गोटे जे छै से एहि सरस्वती पूजाके धूमधामके साथ जे छै से मनाबै छै। ओहि दिन श्री पञ्चमी दिन जे छै से सरस्वती पूजा मनाओल जाइ छै आ ओहि दिन जे बसन्त ऋतु जे छै से आगमन होइत अछि आ बसन्त ऋतु आगमन होइते कहल जाइ छै जे महिना बहुत जादा खिल जाइ छै आ एकदम सुहावन जे छै से ओ महिना भऽ जाइ छै। ओहि दिनसँ देखबै जे हरेक काजमे रङ्ग अबीरके ओतबे उत्साह जे छै से भऽ जाइ छै। तऽ सरस्वती पूजा एकदम धूमधामके साथ जे छै से हरेक ठाम तऽ मनाओल जाइत अछि, लेकिन जनकपुर धाममे खास कऽ कऽ विशेष एहि सबके लऽ कऽ उत्साह रहैत अछि। तऽ एहिठाम हमसब छी जाहिठाम जे योगेन्द्र पण्डितजी जे 40 वर्षसँ एहि पेशामे लागल छथिन निरन्तर, तऽ हुनका सङ्गे हमसब खास कऽ कऽ बातचीत करबनि जे अखन के दिनमे जे कतेक हुनका सबके जे छै से ई के मूर्ति सबके देखै छी पहिने इसकुलमे मात्र बनै छलै, लेकिन आब विभिन्न चौक चौक सबपर जे छै से सेहो सरस्वती माताके जे छै से मूर्ति राखिकऽ पूजा कयल जाइ छै। तऽ कतेक हुनका सबके एहि मूर्तिके लऽ कऽ चाप छनि, कतेक हुनका सबके अखन प्रेशर छनि आ केहन केहन डिजाइन सब जे छै से अखन हुनका सबके माँग करै छथि, किएक तऽ देखै छियै जे किछु यूनिक जे छै से जखन आबि गेल छै जे कहै छै अखन नया प्रवेश नया जेनरेशनमे कि मूर्तियोपर ई चीज सबके इफेक्ट पड़लैए। तऽ हुनका सङ्गे विशेष बातचीत करब आ ई अखन कुम्हार समुदायके जे ई पेशा मे बहुत जादा समस्या, एहिसँ पहिने हमसब दीपावलीके समयमे छलहुँ सुनने कि अखनो हुनका सबके ओ समस्या छनि की छै। तऽ हमसब 40 वर्षके जे अनुभव छनि योगेन्द्र पण्डित जीके, तऽ हुनकासँ हमसब बातचीत करबनि। हमरा सबके बीचमे योगेन्द्र पण्डितजी छथिन, हुनकासँ बातचीत करबनि। अपनेके स्वागत छै। अपनहुके स्वागत अइ। कतेक अखन प्रेशर छै मूर्ति बनेबाक? अखन हमरा सबके बहुत प्रेशर छै, राति दिन हमसब एहि मूर्ति अभीमे लागल छी बनाबऽमे। योगेन्द्र जी, जेना हमरा जानकारी अनुसार अपने 40 वर्षसँ एहि पेशामे निरन्तर जे छै से लागल छै आओर अन्य चीजमे सेहो अपनेके मतलब छै जे जेना साहित्य सबमे सेहो देखै छलहुँ, नाट्य सबमे सेहो अपनेके छै, की छै अपने जानकारी कनि करा देल जाउ श्रोता सबके। हम अपनेके नाट्य संस्थासँ सेहो जुड़ल छी, अभिनय करै छी आ वाद्य वादन तरफ सेहो जते बाजा छै से सब बजा रहल छी आ मूर्तिकला तेना भेलै, चित्रकला, हँ यही सब हमसब करै छी, झण्डा सब बनबै छी। ई 40 सालमे देख रहल छी जेनाकि दीपावली सबके समयमे बहुत ज्यादा समस्या अहाँ सबके जे छै से आयल छलै, कहै छलै जे हमरा सबके माटिके जे दिवारी सबमे ज्यादातर आदमी सब आब नहि रुचाइ छै, झिलमिलिया बत्ती सबमे रुचाइ रहल छै, तऽ अखन एहि पेशामे अपना आपके एते दिनसँ केना टिकेने छियै? हमरा एकटा पेशा नहि छै, हम तऽ कतेक पेशामे लागल छियै, कएटा पेशामे, तैयो मूर्तियोसँ हमरा सन्तुष्टि छै, कैला कि जे मूर्तिकार बढ़िआँ रहै छै ने ओकरा काज भेट जाइ छै। एहिके अपेक्षा तेना सीजनमे मूर्ति बनेली आ ओहिके ऑफ टाइममे मन्दिर सबमे सीमेंटके मूर्ति सब बनबऽ गेली। ई मूर्ति बनाबऽ बेरमे अखन जेना सरस्वती पूजाके मूर्ति अपने देख रहल छी जे एकदम तैयारी अवस्थामे छै, रङ्ग पेट करऽके मात्रे देख रहल छी बाँकी छै, व्यस्त छी अपनहु, तऽ एहिमे सबसँ जे मुख्य बात सब पर की ध्यान देबऽ पड़ै छै मूर्ति बनाबऽके समयमे? मूर्ति बनाबऽमे सबसँ मुख्य ध्यान देबऽ पड़ै छै माटिके चुनाव करऽ पड़ै छै कि केहन माटि एहिमे उपयुक्त होतै जेकि क्रैक नहि होतै, तऽ माटिपर ध्यान देबऽ पड़ै छै। आ स्टैंड जे बनबै छी जाहिपर मूर्ति जे रहै छै स्टैंड, ओहि स्टैंडके कतेक मजबूती रहतै, दूर दूर तक मूर्ति जाइ छै, तऽ ओहि सबके ख्याल करऽ पड़ै छै। कतेक दिन आगाँ जे छै से ऑर्डर देबऽ पड़ै छै मूर्तिके लेल? मूर्तिके लेल कमतीमे 5 दिन अगाड़ी ऑर्डर देबऽ पड़ै छै। सरस्वती पूजाके जेना खास कऽ कऽ एखन देख रहल छी एतेक मूर्ति सब छै, तऽ ई सब ऑर्डरके मूर्ति छै कि केना? ऑर्डरोके छै, ऑर्डरोके मूर्ति छै आओर ओहुना बेचऽके लेल बनबै छी हमसब। ई मूर्ति बनेबामे सबसँ मुख्य सामग्री की जे छै से लगाओल जाइ छै? प्रमुख सामग्री छै माटि, काठ, बाँस, सुतली, ई सब छै। ई जेना सरस्वती पूजामे खास कऽ कऽ कुम्हार जाति सबके केहन मतलब जे छै से एहि मूर्ति बनाबऽमे फायदा कतेक होइ छै? फायदा अपनेके एहि पेशामे सब चीज अथी कऽ कऽ 30% तक फायदा होइ छै, मात्र 30% 25% एहिना। ततबे फायदा होइ छै। जेनाकि अखन अपने सबके देख रहल छी जे मूर्ति सब विभिन्न प्रकारके रङ्ग डिजाइन सब जे छै, मतलब विभिन्न डिजाइनके जे छै मूर्ति सब एहिठाम देख रहल छी। पहिने जे मूर्ति बनै छलै तऽ ओहिमे किछु मात्रे देखऽमे अबै छलै डिजाइन सब, लेकिन अखन देखै छियै जे एकदम रङ्ग बिरङ्गके डिजाइन सब बना लै छियै जेहन। अखन पहिलेके मूर्तिकार सब ओते अथी नहि लगबै छलै कि जेना समय अबै छै ताहि अनुसारके परिवर्तन करऽ चाही आर्टोमे, से नहि कऽ कऽ परम्परागत बनबै छलै। अखन जेना जेना विकास होइ छै ने दुनिआँके, तहिना तहिना ओहिमे परिवर्तन अबै छै आ ओ आधुनिक ढङ्गसँ बनबै छै। जेना कहल जाय तऽ कहै छै जे कोनो भी चीजमे एकटा ओहि चीजके महत्व रहै छै कि इएह चीज एकटा, जेना मिथिला पेन्टिंग बहुत जादा बहुत रङ्गमे अखन बनि रहल छै, लेकिन मिथिला पेन्टिंग जे छै से एकेटा ओहिमे सँ चुनल जाइ छै तऽ चुनाइ छै। तहिना मूर्तिमे जे सबसँ जे सरस्वती जीके जे मानल जायवला मूर्ति केहन होइ छै जे पहिने छलै परम्परावला? परम्परावला मूर्ति छै सरस्वती जीके खास कऽ कऽ हंसपर सवारी होइ छै आ कमल फूलपर आ साथमे मयूर, 3टा चीज अनिवार्य छै। लेकिन अखन यूनिक? अखन यूनिकमे तऽ ड्रैगन वाला बनै छै, स्कूटी वाला बनै छै, सब रङ्गके बनबै छै, जे मन होइ छै कलाकारके आ मांग होइ छै जेहन आधुनिकता तेहन बनबै छै। योगेंद्र जी, अपनेके जेना देखबै छै तऽ ओहि अनुसारसँ अपने केहनो मूर्ति बना दै? हँ, जेहन अथी आयल ने ऑर्डर तेहन बनेली, कोनो डिजाइनके रहू तऽ बना। ई मूर्ति सबके जखन जे अखन जेना कहलियै यूनिक डिजाइन सबके अबै छै तऽ ओहि सबमे केहन चुनौतियो रहै छै? चुनौतियो छै मूर्ति बनाबै रहै छै, कोनो ऑर्डर जे अबै छै आ कोनो डिजाइन दै छै तऽ ओहिके बनाबैमे सेम टू सेम बनबऽमे ज्यादा चुनौती छै। आ काल्पनिक रहै छै तऽ जेहन बना दियौ तऽ ओहिमे कोनो अथी नहि रहै छै, काल्पनिकमे बेसी भीड़ नहि पड़ै छै, जेहन कि ऑर्डर दै छै ताहिमे भीड़ होइ छै। आ एहिमे जखन जे डिजाइन फरक भऽ जाइ छै तऽ आदमी सब किछु झमेलो करै छै? झमेला करै छै, डिजाइन फरक भऽ गेल तऽ पैसा काटऽके लेल झमेला केलक, कोनो ने कोनो कुल्लू तकैत रहै छै। एहिमे जेना कतेक कतेक रेटसँ शुरू होइ छै मूर्ति? हमरा ओहिठाम मूर्ति 5000सँ शुरू भेल छै, 40,000 तक छै। 40,000सँ स्टार्टिंग छै? नहि, 5000सँ स्टार्टिंग आओर अन्तिम छै 40,000। ई सामग्री सब जेना कहाँसँ लबै छी? जेना इनका ई जे आब रङ्ग बिरङ्गके पेंट सब हेतै तऽ ओ सब कलर सब कहाँसँ लबै छी, केना कऽ मतलब? सस्ता दुआरे इंडियासँ लबै छी, अहूठाम उपलब्ध छै रङ्ग सब, अहूठाम एकदम एहि मार्केटमे सब रङ्ग छै उपलब्ध छै। व्यक्तिगत अपनेके जे इस खास कऽ कऽ इस पेशासँ जे अखन अपने जेना मूर्ति बनबै छी, जेना सीजनली आब जेना दीपावली सबमे रहल तऽ ओहि अनुसार सबसँ जे व्यक्तिगत जीवन जे छै से नीक जकाँ जा रहल छै कि चुनौती छै ओहिमे? ओहिमे नीक जकाँ कथी कहू, चुनौती तऽ रहबे करै छै। आब पहिले छलै माटि मिल जाइ छलै, ओ अथीमे माटिके बड़का समस्या छै। आब लोकके खेत छै तऽ ओ दै नहि छै, आ कहीं कहीं मिलबो करै छै तऽ 4000 5000के एक टिपके लै छै एक ट्रैक्टर माटि। योगेंद्र जी, जेनाकि अपने के कएटा सन्तान छै? हमरा 5टा सन्तान छै, 3टा छै लड़की, 2टा लड़का छै। खास कऽ कऽ एहि पेशामे जे छै से सभगोटा लागल छै बेटा सबके? अकेले छी लागल। हमर लड़का छै एहिठाम कम्प्यूटरके दोकान केने छै इलेक्ट्रॉनिक्सके, आ एकटा लड़का छै से किरान अथी कपड़ाके चप्पलके दोकान केने छै गाँवमे। तऽ ओ सब एहि पेशामे रुचाबै नहि? पेशामे नहि रुचेलै। कथी कहि कऽ ओ सब साइड छै? एकटा छै तऽ ओ रुचाबै छै, ई एहिमे इंटरेस्ट रखै छै। बनबै छै? ओ बनबै छै, ओ मूर्ति ओकर बनायल छै या ई मूर्ति। कहल जाइ छै कुम्हार जातिके हाथमे कला होइ छै। आ ओना तऽ अपने जखन ई चीज बनबै छियै तऽ एकटा सबसँ पैघ एकटा जे मतलब कला भेलै। तऽ ई बच्चेसँ एकटा अनुभव रहै छै ई कि बादमे जाकऽ ई सीखऽ पड़ै छै कि केना? हमर तऽ खानदानी पेशा छै। हमरा सब बाबा बनेलखिन, ओहिके बादमे बाबू बनेलखिन, अखन हम बनबै छी। हमर लड़का तऽ नहि बनेलकै, आब पोता बनेतै। हमरा सबके खानदानी छै आ ओहिठामसँ सिखनहुँ छी। पहिले एकरा बाँसके आओर काठके स्टैंड बना कऽ ओहिके बादमे पुआरसँ सुतरीसँ ओकरा बान्हिके पुआरके आकार दै छै आ ओहिके बादमे माटीमे चट्टीके काटि कऽ ओहिके रुइया जकाँ बनबै छै आ ओकरा माटीमे मिला कऽ जाहिसँ फटै नहि, ओहि तरीकासँ एक माटीके लेप कऽ ओहिके बादमे तैयार करै छै। फाइनली 19 गते तक फाइनली भऽ करऽ पड़तै। 20 गतेसँ मूर्ति लऽ जेतै, 25 19 गते तक फाइनल देबऽके छै। मूर्ति लऽ जेबाक चाप कहिया रहै छै, जे सरस्वती पूजा दिनके ओहिसँ पहिले? 20 गतेके। जे कतहु ने कतहु जाकऽ ई नया जे प्रवेश भेल छै, नया युवा सब बहुत नीक धूमधामके साथ मनबै छथिन, लेकिन कतहु ने कतहु जाकऽ जे छै पहिलका अपन अस्तित्व, पहिलका अपन परम्पराके जे छै से लोगो जकाँ, जेना अखने अपने कहलियै जे मजूर हुनका हाथमे बीन ई सब बिना रहब किताब होबक चाही, से कतहु ने कतहु लोप भऽ रहल छै, तऽ अपने की कहऽ चाहबनि? पहिले ज्यादातर 4 हाथके सरस्वती जी बनै छलै। हँ, जेना आब जेना शास्त्रमे लिखल छलै तेना। अखन आधुनिकमे आबि कऽ 2 हाथ मात्रे बनै छै, बिना बस भऽ गेल, बिना हाथमे रहै छै, नहि किताब रहै छै। हँ। तऽ की कहऽ चाहबनि अपने ओहि विद्यार्थी सबके लेल, ओ जे आदमी सब मूर्तिकार लऽ कऽ जाइ छथिन तऽ हुनका सबके लेल अपने की कहऽ चाहबनि? कहबै जे परम्परागत जे पहिले बनै छलै शास्त्र अनुसार तेहन मूर्तिके लेबै। आ आधुनिक जमाना चलि गेल तऽ विद्यार्थी सब मानबे नहि करै छै ओ। इंद्र जी, एकटा मूर्ति तैयार करऽमे खास कऽ कए दिन लागि जाइ छै? एकटा मूर्ति ओ डिजाइन अनुसार होइ छै, एको दिनमे तैयार भए जाइ छै एकटा, आ 5 दिनमे होइ छै, आ 10 दिनमे होइ छै एकटा तैयार। जेना सिंपल डिजाइन रहल तऽ ओ सब कए दिन? सिंपल डिजाइन 2 दिनमे। 2 दिनमे तैयार भए जाइ छै। सुखाबऽ अबाबऽ जखन सुखाबऽ पड़ै छै, कलर करऽ पड़ै छै, तऽ सब मिला कऽ एकटा कते दिन लागि जाइ छै? सब मिला कऽ 3 दिन 4 दिन। देख रहल छी जे एहिठाम सरस्वती जीके मूर्ति तैयारी अवस्थामे अब छै, अखन घसि रहल छै। एकरा किया घसल जाइ छै, स्क्रैच कयल जाइ छै, एकरा घसै किया छै? की नाम छै अहाँके? एहिमे हमर नाम गोविन्द कुमार पंडित भेल। ई मूर्ति फिनिशिंग घसि रहल छै। हमसब दू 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 किसिमके माटि दै छियै। एगो बालू माटि देली तऽ फाट फूटवलाके जेना उबड़ खाबड़ रहै तऽ ओ सब एकदम प्लेन भऽ गेल, आओर ऊपरसँ देली हमसब फिनिशिंग आबि गेलै अगबे माटि, जे चिकनी माटि होइ छै ने, ओ माटि हमसब दै छियै अगबे। बना लै छी, बना लै छी? मूर्ति सब डिजाइनके बनल छै। कतेक सालसँ अहाँ मूर्ति बनबै छी? तऽ मूर्ति तऽ हम करीब 7-8 सालसँ बनबै छी। 7-8 सालसँ बना रहल छी आ कोनो डिजाइन जे छै से एहन बनि जाइ छै? जी, लेकिन एहिके काटऽमे देख रहल छी बहुत बहुत जेना एहन एहन डिजाइन सब छै, तऽ एहि सबमे कतेक ध्यान देबऽ पड़ै छै मूर्ति बनाबऽमे? जी, एहि सबमे बहुत ध्यान दिअ पड़ै छै, बहुत नॉलेज दिमाग लगाबऽ पड़ै छै। जते दिमाग लगेलासँ ओते आओर ओहि ओहि किसिमके निकालल होइ, जेहन अगर फरमाइशी हिसाबसँ आयल ऑर्डर तऽ ओहि हिसाबसँ बनाबऽके पड़ै छै हमरा सबके। देख सकै छी जे एहिठाम एकदम रङ्ग बिरङ्गक सरस्वती माताके प्रतिमा मूर्ति बना बनि चुकल अछि। आब एहि सबके फिनिशिंगके समय भऽ चुकल छै तऽ घसल जा रहल छै। एहिपरसँ 2 बेर माटिसँ जे छै से एहि मूर्तिके पोतल जेतै, कलर कयल जेतै, तकर बाद जे छै से ओसब कलर करै छथिन। तऽ एहिठाम एकदम अखन देख रहल छी जे सरस्वती जी मात्र योगेंद्र जी के नहि, अखन देखी तऽ ओना अखन विभिन्न ठाममे जे छथिन से कुम्हार समुदाय सब बेस छथिन मूर्ति बनाबऽमे, किएक तऽ बस लगभग कनिके दिन रहि गेल छै सरस्वती पूजाके। आ सब गोटा अखन धूमधामके साथ जे छै से विभिन्न चौक सबपर, विभिन्न इसकुलमे, ट्यूशन सेंटर सबपर, विभिन्न कोचिंग ठाममे जे छै से सरस्वती जीके पूजा जे छै से आदमी सब कयल जाइ छै। किनको मन्नत रहै छनि माँगल, ओहो अपना ठाममे करै छथिन। आ सरस्वती माता जकरा जे विद्याके देवी मानै छी तऽ ओ स्वाभाविक छै जे जिनकासँ ज्ञान हम अहाँ अर्जन करै छी तऽ ओ सब गोटाके एकटा ओतबे उत्साहित रहै छै, मात्र विद्यार्थी नहि, सम्पूर्ण आदमी सबके सरस्वती जीके पूजा एकदम धूमधामके साथ करैत अछि। तऽ अखन हमसब जे छै से सरस्वती पूजा लऽ कऽ बनले रहब। अखनके लेल जे छै से योगेन्द्र जीके धन्यवाद दैत हम ई टीवी टुडे के विशेष रिपोर्टसँ विदा लेब। तब तक अपने सब टीवी टुडे देखैत रही। नमस्कार।